प्रणाम, जय जय हो किशोरी जी। चौकी बाजी के 86म प्रस्तुति में अपने सबके हम सुगा आनलहुँ हँ। आइ जून के 24 तारीख छै, अषाढ़क 10 गते शुक्र दिन, बृहस्पति के हम रिकॉर्डिंग नहि करऽ सकलहुँ। गाम आयल छी अखन, आ एहिठाम तऽ गामके तऽ अपने हिसाब किताब होइ छै ने, तऽ ई सब जे देख रहल छियै से हमर गाम सुगासँ मसूरपट्टी जायवला रस्ताके छै। रस्तामे जँ देखबै तऽ दुनू कात नाली बनि गेल छै, आ भऽ सकैए पीचो हेतै। बिजलीके पोल देखा रहल अइ, जगह जगह गिट्टी राखल छै। आ एहिठाम जे ई घर देखाबि रहल अइ, कहल जा रहल छै जे स्वास्थ्य चौकीके लेल बनल छलै, लेकिन स्वास्थ्य चौकीवला कोनो गतिविधि हम नहि देख रहल छी। आ पाछाँमे आमके गाछी अइ, एहि गाछीमे तऽ खासे फड़ल नहि छै, लेकिन गामपर बुझलहुँ हँ जे आमके फसल ओतेक खराबो नहि, नीके छै। पानि पड़ऽके मौसम छै, अद्रा नक्षत्र, मुदा एखन धरि बहुत नीकसँ पानि तऽ पड़लैए, लेकिन एतेक बेसी नहि जे गाम घरमे निकलि ही नहि सकी। जमीन देखबे करै छी एखनो सुखल छै, यद्यपि कनि मनि पानि पड़ल छै तऽ कहीँ कहीँ जमल मच्छरके घर से बनल जकाँ बुझायत। पहिने हमसभ एकरा, जतऽ एखन हम छी, हमसभ एकरा मसूरपट्टी पोखरि कहै छलियै। आब तऽ अहूठाम अहू पोखरिपर छठि तठि होबऽ लगलैए। गाछ सब से जेना किछु कम भऽ गेल होइ, खेत सब भरा गेलैए, कनि पोखरि सब सेहो कनि उस्सर भऽ भऽ गेलैए। यद्यपि मत्स्य पालनमे जे रुचि लोकके बढ़लैए आ खेती पातीके लेल से काज करऽवला सबके अभाव भेलाके चलते लोकसब अपन अपन खेतोमे पोखरि खुनाबऽके से प्रचलन शुरू भेलैए। एहि किसिमके पोखरि सबमे गहिराइ देखबै अन्दाज कऽ कऽ तऽ गहिराइ बेसी नहि रहै छै, लेकिन चौड़ाइ किछु रहै छै, किएक तऽ माछके लेल से बहुत बेसी गहीँर जगहके आवश्यकता से नहि पड़ै छै। आ सार्वजनिक पोखरि सबके जे देखबै तऽ एखन जेना एकटा माटिएवला जे रहै छलैए तकरा हटा कऽ ई सीमेन्टके चारू कात घाट बनाबऽके से एकटा चलन जेना शुरू भेल होइ, जे हमरा बहुत उपयुक्त नहि लागैए। लेकिन भऽ सकैए ग्रामीण सबके दृष्टिकोणसँ जँ सोचिकऽ देखियौ तऽ ई किछु सुविधाजनक तऽ स्वाभाविक रूपसँ भऽ जाइ छै। घास सब पहिने एहिठाम ई घास सब कटाइत रहै छलैए, लोकसब डोरी बाँटऽ लए लऽ जाइ छलैए। आब एकर से नहि रहि गेल छै, तऽ कनि आब देखै छियै एतौ मोटरसाइकिल लागल देखायत। गाँव घरमे देवाल ईंटाके लागल पोखरिपर, आ गाछ सब देखबै जे साफ जकाँ जेना भऽ गेल हइ चारू कात। काठके दाम बढ़लाके चलते काठके व्यवसायीकरणके से लोक जेना व्यवसायीकरणके जरूरत जे काठसँ दू पैसा होयत, गाछ कटेतै तऽ। आ घाटवला जे छलैए सेहो पहिने तऽ लोकसभ साँझके एम्हर आबहोमे डेराइ छलैए, लेकिन आब देखै चहल पहलवला जगह भऽ गेल छै। सड़क नीक होइते आ बिजलीके अबिते से बहुत चीज भऽ जाइ छै, आ लोक सबके आब कनि गाँवसँ बाहरो निकलि कऽ घर बनाबऽके सेहो प्रवृत्ति से शुरू भऽ गेल छै, सेहो देखऽ सकै छियै। आ ई आब ई जे कहबै ने जे खेतीवला जमीनमे घर बनबऽके प्रवृत्ति ई बढ़बे करतै, एकरा घटऽके कोनो सम्भावना हमरा नहि बुझा रहल अइ। चारू कात देखियौ, आ अजानके आवाज हमर एहि एकर रिकॉर्डिंग ओतेक फोनके बहुत सुन्दर नहि अइ। अजानके समय भऽ गेल छै, नमाजके समय भऽ गेल छै। पछवारी टोलमे हमरा सबके जे एकटा मस्जिद छै, ओहि मस्जिदके अजान भेलैए, तऽ नमाज पढ़ऽवला सब, ओना लिखल छै ओहिमे सुगा जामे मस्जिद, लेकिन पुरवारी टोलमे धोबी टोलमे फेर अलग मस्जिद सेहो छै। जामेके अर्थ रहितै जे सब बेसीसँ बेसी लोक जमा होबऽके, लेकिन तेहन हमरा बुझा नहि रहल अइ। गर्मी छै, बहुत गर्मी छै, पानि नहि पड़लाके चलते। तऽ अहाँ देखबै जे सड़कके किनारमे, पोखरिके किनारमे लोकसब बैसिकऽ गप्प करैत सेहो जगह जगह से बुझायत। आ देखै छियै खेती पथारी एखन नीकसँ पानि नहि पड़लाके कारणसँ एकोटा खेत से कोनो जोतायलो नहि बुझाइ छै एखनो धरि जेना। आब तऽ ओना लोक ट्रैक्टर भाड़ा लऽ कऽ जोतै छै, पहिने बरदवला काज रहै छलैए तऽ कनि पहिनहिसँ लोक जोता कऽ राखै छलै जे पानि पड़त तकर बाद रोपनी शुरू कऽ देब। आब ट्रैक्टरसँ भेलाके कारणसँ ओहि सबके समस्या नहि रहि गेलैए। आ अहिना गर्मी छै तऽ लोकसभ अपन एकठाम बैसि कऽ गपशप करयके से प्रचलन से शुरू भेल जाइ छै। एहि पोखरिमे हम एहिसँ पहिने छठिमे आयल छलहुँ हँ तऽ चारू कात घाट लोकसभके छठिमे बनल रहै। एखन देखै छियै तऽ कनि एकदम शान्त, जेना कोनो गतिविधि नहि होइ। मसुरपट्टी पोखरि पहिने हमसभ इसकुलमे पढ़ियै तऽ इसकुलसँ एकटा कि कहियो काल आबऽके जगह रहै छलै। आ जे हम कहलहुँ हँ जे ई पक्की घाट बनाबऽके चलन शुरू भेलैए से अहूठाम एकटा देखऽ सकै छियै। आ पाछाँमे दूर जे कनि बिजली देखाइए से खैरा गामके हेतै, एहि कात जलेश्वर गामके मसुरपट्टी एहि कात भेलै। अखनो पुरैनक पात अखनो से पोखरिमे छैहे। बड़ा आनन्द लागल हमरा ई देख कऽ। विषय आइ अहिना घूमऽ अयलहुँ हँ तऽ घूमऽ एने तऽ कोनो खास गप करऽके विषय तऽ नहि रहि जाइ छै। गामके बात करू तऽ गाँवके दू चारिटा बात जे हमरा की कहबै एहिबेर कनि आबि रहल अइ। सबसँ जे छै से एक किसिमके जेना लोकमे गामके प्रति फेर एकटा मोह जेना शुरू भऽ गेल हइ अपन पुश्तैनी जगहपर आबऽके। हमहीं सब जेना पूजा पाठके बहन्ने सब गोटे सब भाय बहिन सब जमा भेलहुँ हँ। आ ई बढ़बे करतै, शहरी जीवनके कट बढ़ैत जेतै तऽ देखबै जे ई एकटा छोट बच्चा जे बुझाइए। ग्रामीण क्षेत्रमे सड़कके जे छै से विकासके मापकके रूपमे जखन लेल जा रहल छै, सड़क आवश्यक तऽ छै, लोकके सुविधा भऽ जाइ छै, ताहिमे कोनो ओहिमे बहस नहि कयल जा सकैए। लेकिन सड़कोसँ एकटा महत्वपूर्ण चीज जे छै से आधारभूत सुविधा, जेना बच्चा सबके लेल इसकुलके नीक होइ, स्वास्थ्यके कमसँ कम आधारभूत स्वास्थ्यके सुविधा उपलब्ध होइ, ई दूटा जहन भऽ जेतै ने तऽ कमसँ कम बहुतो लोकके रहितै जे हँ अपन गाम घरमे रही, अपन भाषा, अपन भेष, अपन संस्कृति, जतऽ भेदभावके महसूस नहि होबऽ सकै, अपनासँ अपन बाल बच्चाके जीवन किछु नीक होइ से तऽ सब चाहै छै। आ ताहिके लेल शहरमे जाइके लोकके बाध्यता होबऽ लगलैए। भले ही घोषणा भऽ गेल होइ नगरपालिका, हमर गाम सुगा पहिने गाँव पंचायत रहै, तकर बाद गाँव पालिका भेल, अखन ई जलेश्वर नगरपालिकाके एकटा वार्डमे सीमित भऽ गेल छै। भौतिक पूर्वाधारके दृष्टिकोणसँ यदि कहबै तऽ सड़कसँ जोड़ा गेल छै, मटिहानी आ जलेश्वरके सड़कके बीचमे छै। मसूरपट्टी जाइके सेहो सड़क अखन तऽ कच्चिए अइ, लेकिन पक्की होबऽके सम्भावना दुनू दिस नाली देखलासँ बुझाइए, देखबे करै छै, डम्प ट्रक सब चलै छै जेकि अहाँ देखऽ सकै छियै। तऽ भौतिक पूर्व बिजली भऽ गेल छै, पानि तऽ खैर अखनो धरि हैंड पम्प पानि यदि गाड़ि लिअ तऽ पियऽके स्तरेके पानिके उपलब्ध भऽ जाइ छै। तऽ भौतिक पूर्वाधार से लगभग बहुत किसिमके खड़ा भऽ रहल छै। अभाव जे छै जकरा सामाजिक पूर्वाधार कहै छै, जे 10 गोटे बैस कऽ कतहु गप करऽके जगह नहि, इसकुलके भवन बनि गेल छै। हमरा सबके समयमे माटिके देवाल रहै आ ऊपर फूसके रहै छलैए, लेकिन शिक्षक जे सबसे छलखिन हँ से हुनका सबके पैशन जेना कहै छै जे पढ़नाइएमे जीवनके आनन्द बुझनाइ, से अखन सबके शिक्षक सबमे एकटा जेना आओर कोनो नौकरी छै तहिना शिक्षण सेहो एकटा पेशा छै, एकटा नौकरी छै। पैशनके रूपमे नहि रहि गेलैए। ताहिके चलते भौतिक पूर्वाधार भवन बहुत नीक आ शिक्षणके स्तर गुण स्तरमे से जेना किछु कमी आयल जकाँ। आ एकटा इसकुलमे जाकऽ दोसर खुशी लागल जे पुस्तकालयके बनबऽके लेल से लोहाके सरिया छड़ सब देखलियै से खसायल साँझके गोधूली काल कहै छै। आब नहि गाय रहल, नहि गायके पयरके धूल उड़ै छै, तऽ गोधूली तऽ की कहबै, अंग्रेजीमे डस्क जे कहै छै, जे दिन आ रातिके दुनूके मिलनके समय, तऽ तेहन समय से भऽ गेलै। तऽ इसकुलके बात करै छलियै, अहिना गपशप चौकीबाजी कतऽसँ कतऽ पहुँच जाइ छै ने। तऽ इसकुलमे देखलियै पुस्तकालय भवन निर्माणके लेल से लोहाके छड़ सब गिरायल छै, गिट्टी सब गिरायल छै। आ मन्दिर बहुत साल पहिनेसँ छै। देखियौ, इसकुल तऽ अपने आपमे मन्दिर छै, तऽ इसकुलके कम्पाउण्डमे सरस्वती जी तऽ अपने वास करै छथिन, तऽ मन्दिर निर्माणसँ पहिने पुस्तकालय निर्माण होबक चाही। लेकिन ओहिठाम मन्दिर पहिले बनलै, पूजा आजा शुरू भेलै आ पुस्तकालय निर्माणके आब आरम्भ भेलै। कोनो बात नहि, देर आयद दुरुस्त आयद। विद्यार्थी सबमे पठन पाठनके संस्कृतिके विकास करैके ई टेलीफोन जे छै ई सबके जेना देखबै, बच्चा सबके जे देखै छियै ने सड़कके कोनपर चारि गोटे सङ्गे बैसल रहत, लेकिन चारूके हाथमे अपन अपन टेलीफोन सेलफोन खूजल रहै छै। तऽ गपशप करऽके बाद भले ही एम्हरे ओम्हरेके बातचीत होइ, लेकिन बातचीतसँ जे किसिमके सॉलिडारिटी ऐक्यबद्धता निर्माण होइ छलैए से फेसबुक फ्रेंडसँ से नहि होबऽ सकै छै। आ तहिना पढ़ऽके संस्कृति, हेडलाइन पढ़ि लेने तऽ नहि होइ छै, ओहिके लेल तऽ पुस्तकालयमे जाकऽ अखबार पढ़ू, पुस्तक पलट उनटाउ। आइके, हँ, आइएके कान्तिपुरमे शायद एकटा लेख छलैए जाहिमे कि नेपालके कोन नेता से किताबके दोकानमे जाइ छथिन कहि कऽ हमहूँ एकबेर चर्चा कयने रही जे मध्य प्रदेशके मुख्यमंत्री बड़ा पढ़ाकू लोक छथिन, पढ़ल लिखल शिक्षक रहल छथिन, यूनिवर्सिटीके प्राध्यापक रहल छथिन। ओ यदि जनकपुरमे कोनो किताब दोकानमे जाकऽ जे नया कोन किताब एलै यौ अर्थशास्त्रके, समाजशास्त्रके, तेहन किसिमके एकोटा किताबके दोकान नहि छै। तऽ ई जे कहबै जे सरकार नहि करै छै, तऽ सरकार किताबके दोकान तऽ नहि खोलि देतै ने। तऽ भऽ सकैए जे शुरूमे व्यापारो बहुत नहि होइ। पुस्तकके दोकान चलेनाइ जे छै से एक किसिमके समाजके संस्कृतिमे लगानी छै। यदि अहाँके ओहिसँ अपन लगानीके यदि किछु असूलो भऽ जाइए तऽ जे व्यक्ति पठन पाठनमे रुचि राखऽवला चाहै छी जे हम अपन जनकपुरमे रही, तऽ ओ एकटा एहन लगानी छै। पुस्तकके दोकान जे होइ छै, किताबके जे दोकान होइ छै, से अपने आपमे एकटा इन्स्टिट्यूशन संस्था जकाँ बनि जाइ छै। ओहिठाम साहित्यकार जमा हेता, ओहिठाम पत्रकार जमा हेता, ओहिठाम पढ़ऽ लिखऽमे रुचि राखऽवला जे राजनीतिकर्मी हेथिन से हेथिन औथिन, ओहिठाम देश विदेशके बात हेतै, दुनिआँके अनुसन्धानदाता सबके ओहिठाम आबऽके एकटा बहन्ना भेटतै। तऽ एकटा शहरके पहिचानके रूपमे से किताबक दोकान भऽ जाइ छै। लेकिन एहि किसिमके हमरा याद अइ जलेश्वरमे हमसब इसकुलमे पढ़ियै तऽ शुरू शुरूमे तऽ बाजार दिनमे घोड़ापर लादिकऽ बोरामे धऽ कऽ किताब आनिकऽ बैताल पचीसी बाजार दिनमे बृहस्पतिके सोमके से बाजारमे बिकाइ। बादमे दूटा किताबके दोकान से मूलतः कोर्सके किताब, लेकिन किछु आओरो किताब सब। कोर्सके किताब ई होइ छै जे ओइसँ किताबके दोकानके चलाबऽके आधारभूत आमदनी, स्टेशनरी रहल, ओइमे पेन्सिल रहल, इरेजर रहल, तै किसिमसँ आधारभूत आमदनी सँ से दोकानके खर्चा चलल। आओर किछु किताब सब प्रकाशन सब, तहिया तऽ धार्मिक किताबके बात बेसी रहै छलैए, आब तऽ समाजशास्त्रके बात हेतै, अर्थशास्त्रके बात हेतै, राजनीति शास्त्रके बात हेतै। तऽ एहि किसिमके किताबके दोकानमे जँ केओ लगानी करऽमे रुचि राखऽवला होइ तऽ जलेश्वर भेलै, राजविराज भेलै, वीरगञ्ज भेलै, लहान भेलै, जनकपुर भेलै, एहन जगह सबपर छोटो छिनमे शुरू कयल जाय। काठमाण्डूमे देखियौ कैफे कम बुक शॉपके जे यूरोपके संस्कृति छलैए से एहिठाम ओहूठाम कॉफी पियऽके काठमाण्डूमे यदि फ्रेश कॉफी पियऽके ब्रूड कॉफी पियऽके चलन एलैए तऽ कमसँ कम इंस्टेंट कॉफीके बाजार से मधेशमे सेहो एते गर्मी होइतोमे सृजना भऽ रहल छै। नहि तऽ चाये पीबऽके लस्सिएके दोकान भेलै से होइ, बगलमे किताबके होइ, पुस्तकके होइ। हँ, आ एकटा खुशी लागल जे जलेश्वरमे भारतीय अखबार सब भेटनाइ लगभग बहुत कम भऽ गेल छलै। नेपालियो अखबार सब मूल प्रकाशन जेना कान्तिपुर बाहेक बहुत कम भेटै छलै, से आब जलेश्वरमे कनि अखबार सब भारतके हिन्दीके सेहो हिन्दुस्तान भेल, जागरण भेल। यद्यपि दुनूके अखन राजनीति जे छै से छैहे, लेकिन पढ़िकऽ एकटा पक्षके बात तऽ कमसँ कम बुझऽ ला भेटै छै। तहिना काठमाण्डुओवला अखबार सब दू चारिटा से कनि आसानीसँ उपलब्ध होबऽ लगलै, सेहो एकटा कनि प्रसन्नताके बात अइ जे अखबार लैत हेथिन, नहियो पढ़ैत हेथिन कमसँ कम उनटबितो हेथिन तऽ किछु जे छै से ई इन्टरनेटवला वेबसाइटसँ चाहे टेलीविजनके बेसी ओकर किछु बेसी गहिराइमे जानकारी होइत हेतै। हम रिकॉर्डिंग कऽ रहल छी कनि स्थिरसँ, ओना चलैत चलैत हिलै छै, एहि बेरके क्वालिटी केहन हैत से हम नहि कहब। आब हम कहलियै काल्हि नहि करऽ सकलहुँ, किछु थाकि गेल रही, काठमाण्डूसँ अयलहुँ तऽ कहलियै ठीके छै एहिबेर छोड़ि दै छै चौकीबाजी। फेर मनमे भेल जे नहि, आब घरमे ने भीड़ भाड़ छै जे कतऽ, तऽ एकबेर चौरी दिस निकलि जाइ छी। चौरी दिस निकललियै तऽ ओहिठाम देखलियै जे आब ओ पुल तुल टूटि गेल छै, चलऽमे दिक्कत छै। तऽ फेर हमरा याद पड़ल जे हँ ई मसूरपट्टी जायवला सड़क तऽ पक्की सड़क बनि गेल छै, दुनू कात नाली छै, तऽ एकर किछु जरूर अवस्था ठीक हेतै। आ रस्तेमे मस्जिद सेहो छै, रस्तामे हमर गाँवके इसकुल सेहो छै, ओहो सब देख लेब सेहे कहिकऽ हम एहि कात अयलहुँ। तऽ आब चलैत हम रिकॉर्डिंग कऽ रहल छी, भऽ सकैए जे पिक्चर हिलैत देखाइत होइ, लेकिन रिकॉर्डिंगके मूल बात चौकीबाजीके मूल अर्थ तऽ गपशप करऽके छै। तऽ हमर जे एकालाप कहै छै, ओना गपशप तऽ नहिए करै छी, एकालापके रूपमे करै छी, तऽ से भऽ रहल अइ। आ दोसर हम एकटा चर्चा करऽके सोचने छलहुँ, आइ छै या काल्हि हमरा ठीकसँ याद नहि अइ, अन्तर्राष्ट्रीय लागू पदार्थ आ दुर्व्यसन विरुद्धके दिवस छै। लागू पदार्थके जेना मधेश एकटा ट्रांजिट पॉइंटके रूपमे विशाल भारतके बाजार आ ओम्हर काठमाण्डू दिस एयरलाइन्ससँ जोड़ल, ताहिके बाद तिब्बत बॉर्डरसँ जोड़ल एकटा मधेश ट्रांजिट पॉइंटके रूपमे कहै छै जे विकसित होबऽ लगलैए। बढ़ विकसित तऽ की कहबै, विकास नहि छै, बनऽ लगलैए। तऽ ई एकटा बड़ा खतरनाक बात अइ। ओना अधिकार प्रहरी प्रशासन तऽ सङ्घीय सरकारके छै, तऽ प्रदेश सरकारमे एहिमे की कऽ सकै छै, कह सकै छै। तऽ इहो बात हम फेर कहब जे सरकार जे छै ने नेपालमे से एकटा शोषणके संयन्त्र भऽ कऽ रहि गेल छै। सरकारके जे कोनो चीजमे अहाँ बजेबै तऽ ओ किछु नीक कऽ देत, ताहिके ताहि भरोसे नहि रहू। जागरूकता बढ़ाबऽके, जागरण बढ़ाबऽके, जकरा अंग्रेजीमे सिविल सोसाइटी नागरिक समाज कहै छै, अपना सबके गाँव घरमे कहै छै नीक लोकसब, बात बुझऽवला लोकसब, ओहिमे शिक्षक हेता, किछु रिटायर्ड कर्मचारी हेता, कोनो माइजन सब हेता, माइजन हेता, तऽ हुनका सबके काज बनै छै जे धियापुतामे कनि शुरूमे प्रयोग करऽके प्रवृत्ति होइ छै, ओकरा डाँटने नहि, समझौने नहि, समझौने केओ समझै नहि छै, डाँटने उल्टा असर पड़ऽ सकैए। देखै छियै एहिठाम केना हॉर्न बजबऽके जे प्रवृत्ति छै से आब काठमाण्डूमे तऽ हॉर्न सुनऽके आदते छुटि गेल रहै। भारतसँ आबऽवला साथी सब कहैत रहै छै जे काठमाण्डूमे अबिते सबसँ नीक लगैए जे हॉर्न नहि बेसी सुनऽ ला भेटैए, लेकिन एहिठाम तऽ जेना आङ्गुरे हॉर्नेपर रहै ड्राइवर सबके तेना भऽ जाइ छै। तऽ से जे हम कहै छलहुँ हँ जे गण्यमान्य व्यक्ति सब, नीक लोकसब, माइजन सबके काज समझेबै अहाँ तऽ ओकर उल्टा असर पड़तै जे ई सब की बुझै छथिन। डाँटबै ओकरो उल्टा असर पड़त। ओकर एहिसँ की भऽ सकै छै से बात एकटा देखायल जा सकैए। आ यदि कोनो उदाहरण होइ, एहिसँ बीमारी बढ़ल, एहिसँ पढ़ाइ बिगड़ल, एहिसँ जिनगी नहि बनऽ सकल, ताहि किसिमके उदाहरण सब दऽ कऽ बात करियौ। संवाद जेना टूटैत पुस्ता पुस्ताके बीचमे संवाद टूटि रहल छै। धियापुताके बात अहाँ नहि सुनबै, अहाँ अपन बात नहि कहबै, बातचीतके संस्कृतिके बढ़ावा देबऽके से बहुत जरूरी छै। सड़क नदी जकाँ देखाइत होयत। साँझ पड़ऽ लगलैए। मसूरपट्टीसँ हम एखनो किछु दूरे छी। आइ बुझाइए हम मसूरपट्टी नहि पहुँचब। आगाँ एकटा पुल हमरा ध्यानपर अइ, तऽ पुल तक हम चलै छी, तकर बाद पुलसँ लौटऽके से सोचने छी। अन्हार भेलाके बाद जानबे करै छियै गाँव घरके बात, आ सड़कपर तऽ बिजली नहि छै, गाँवमे पहुँच जेबै तकर बाद बिजली छै। आ मोटरसाइकिल सब, मोटरसाइकिल आ टेम्पू तऽ कोनो बात नहि, ओ टीपर सब एते आँखि मुनि कऽ चलैत रहै छै जे हम माफ कयल जाउ, धूला एतेक बेसी छै जे कनि मनि मोटरसाइकिले गेलैए लेकिन ओहो एतेक धूला उड़ेलकैए। यद्यपि पानि नहि पड़ल छै ताहि दुआरे हेतै, पानि हेतै तऽ ग्रेवल सड़क छै तऽ ओतेक अथियो नहि रहतै, माटि जकाँ तेहन सेहो नहि रहतै हिला, आ कनि धूल सेहो दबि जेतै। लेकिन एखन पानि नहि पड़ल छै। आइके मौसमके भविष्यवाणीमे देखने छलियै जे रातिमे पानि पड़ि सकैए। आब केना रहै छै। आ गर्मियोसँ किछु राहत भेट जाइ छै। आ खेती पातीके तऽ कहबे केलहुँ, देखै छियै ने सब खेत एखन एहिठाम एकटा जोतल खेत भेटल। आ कनिक ई हमर गाँवके बत्ती सब एते दूरसँ केना कनि मनि बुझाय लागल। आ मसूरपट्टीके बत्ती एखन धरि नहि बुझाबि रहल अइ, एखन धरि रस्ता एहिमे छी, कनि मनि इजोत छै एखनो, पूरे अन्हारे नहि भऽ गेल छै। आ गाछी सबमे चिड़ैके आवाज ई रिकॉर्डमे कतेक आयत हम नहि कहब, लेकिन साँझके चिड़ै चुनमुन जेना सबेरमे भोजनके लेल निकलै छै, साँझमे अपन अपन घरमे चलि अबै छै। भऽ सकैए तहिना आदमियोके होइत हेतै जे जीवनके एकटा पड़ावपर पहुँच गेलाके बाद से घर लौट कऽ जाइ, ताहि किसिमके अनुभव होइत हेतै। तहू लेल से ओना गाँवमे तऽ खाली खाली काज करऽवला उमेरके लोक सब मुश्किलसँ भेटत, किएक तऽ सब काज करऽके उमेरवला लोक सब कि तऽ पश्चिम एशिया अरबमे, कुवैत, कतार, सऊदी अरेबिया, बहरैन सन देशमे, आ किछु दिनके बाद चलल छै जे मलेशिया जाइके, आ जे किछु कनि बेसी पढ़ल लिखल हुनका सबमे यूरोप अमेरिका जाइके सेहो सब शुरू भऽ गेल छै। आ जे पाइ पठबऽवला कनि व्यवस्थित भऽ जाइ छै तऽ बाल बच्चाके पढ़ाबऽके लेल शहरमे परिवार भाड़ामे लऽ कऽ राखऽके, घर बनबऽवला घर बनाकऽ राखऽके, आ सामान्य जे सब छै से हुनका सबके भेँट घाँट करऽके स्थल कनि मनि पाइ जेबमे अबिते भट्ठीके भऽ जाइ छै। तऽ समग्रमे देखबै गाममे तऽ गरीबी कम भेलैए। काल्हि हम आ हमर बेटी हमसब जलेश्वरसँ अपन घर, हमरा सबके घर तऽ गाँवके बीचमे भऽ गेलै, चारू कात घर जे गाँवसँ बढ़ैत गेलैए। तऽ आब तऽ हमर बेटीके एकटा टिप्पणी हमरा जे बहुत नीक लागल जे हमरा देखैत देखैतमे से फूसके घर आब नहि रहि गेलै, लगभग सबटा घर पक्की छै। हम कहलियै अहाँ देखलियै पक्की, हम देखलियै फूससँ से देवाल ईंटाके आ खपरैल छत होइत, अहाँ देखलियै सबके पक्की होइत। तऽ एकटा घरके रहऽके सेहो स्तर बढ़लैए, लोक सबके खान पीनके सेहो किछु जेना खान पीनके स्तर बढ़नाइ तऽ अपना सबके होइ छै। देखियौ एहिठाम एकटा लोडर लागल देखै छै, पता नहि कोन काजके लेल आयल छलै, जे सी बी केबाड़ खुजल छै तऽ शायद भऽ सकैए ऑपरेटर एहिमे हेथिन, नहि कही। हँ, गपशप सेहो सुना रहल अइ तऽ छथिन। कोन काजके लेल आयल छलखिन हँ से नहि कहि सकब। आइ काल्हि तऽ घर तोड़ऽ लए सेहो ओकर प्रयोग होइ छै, खास कऽ कऽ ओहि पार 10 गजाके ओहि पार। आ लोकसभ गपशप करके एकठाम एकटा स्ट्रीट लैम्प सेहो एकटा बत्ती हमरा देखायल। तऽ ओ गाँव घरमे खान पीनके स्तर बढ़नाइके मतलब होइ छै जे दालि पातरसँ कनिक मोट होयत, तरकारीमे कनि तेल पड़ऽ लागत, माछ मासु खायके कनि चलन बढ़नाइ, अण्डा लोक सबके घरमे नहि अबै छलैए से आब अण्डाओ आबऽ लगलैए। ईसब तऽ भेल से सकारात्मक। नकारात्मक ई छै जे खान पानमे पैकेज्ड फूड चाउ चाउके होइ चाहे बिस्किटके होइ, ओकर जे प्रचलन बढ़ऽ लगलैए ओहिके चलते एक तऽ ओ एम्प्टी कैलोरीज अंग्रेजीमे कहै छै जे शरीरके पोषक तत्वके ओहि सबमे अभाव होइ छै। दोसर पाइ सेहो महग सेहो भेलै। तेसर ओकर पैकेटके चलते चारू कात जे देखबै गन्दगी बढ़ऽके सेहो ओतबे भेल जाइ छै। तऽ ताहिके एकटा सब चीज सकारात्मके भेलै से बात नहि छै। हँ, आ गाँवके बाहर निकलिते भट्ठी सबपर जे भीड़ देखबै, पहिने एहिठाम लगमे भट्ठीके मतलब होइ छलैए हँ पुलिसके अदालतके बगलमे जलेसरमे लोक भट्ठी दिस जाइ छलैए, चाहे ताड़ी पियऽवला दू चारिटा जगह रहै छलैए। आब तऽ गाँवोमे कए कएटा, एकटा दूटा नहि, कए कएटा से खुलि गेल। आ तऽ से घर घरमे ओकर एकटा प्रचलन बढ़नाइ, आ जे काज करऽवला विदेशमे छै से तऽ छैहे, आ जे बैसल छै तकरा लेल आ बाहरो जायवलामे काल्हि बात होइत रहै जे ककरो कनि नीक व्यवस्थित नीक कम्पनीमे नौकरी भेट जाइ छै तऽ ठीक छै, नहि तऽ की भऽ जाइ छै जे एहिठाम ऋण लऽ कऽ गेलहुँ, अयलाके बाद जाबत रहै छै ताबत खर्च नीकेसँ चलल, अयलाके बाद फेर ऋणे लऽ कऽ दोहरा कऽ जायवला जे स्थिति छै तऽ लागै छै जेना बचत आ लगानी जे छै उत्पादक क्षेत्रमे से बहुत कम भऽ रहल छै। आ अहूमे फेर कहब जे सब बात कहबै सरकारे करतै तऽ सरकार जाहि चीजमे हाथ दै छै ने ओकरा बिगाड़िए दै छै, नीक नहि करै छै। अहूमे किछु नागरिक अग्रसरताके चेतना निर्माणके मीडियासँ बहुत बेसी अपेक्षा हमरा कोनो समयमे रहैत रहै, लेकिन आइ काल्हिके मीडियाके जे काज देखै छियै तऽ लागैए जे ओहो एकटा अपन पेशा छै, किछु लिखऽके, किछु छापऽके, किछु टी वी टेलीविजनपर देखाबऽके, रेडियोमे बजाबऽके, ओहिसँ गुजारा चलै छै। ओहूमे सँ सेन्स ऑफ मिशन जे होइ छलै, जेना शिक्षकके कहलहुँ नौकरी जकाँ भऽ गेल छै, मीडिया सेहो ओहूमे सँ सेन्स ऑफ मिशन। गाँधीजी पत्रकार रहथिन, बी पी कोइराला पत्र पत्रिकामे लेख लिखथिन। अखनके जे देखबै जे सामाजिक मुद्दा सबके बारेमे, समाजके सुधारके बारेमे लिखऽके बात सबसे बहुत न्यून भऽ गेल छै। भऽ गेल छै कि तऽ विरोधीके खण्डन करऽके चाहे अपन प्रचार करऽके अखन जे देखबै राजनीतिक कर्मी सबके लेखन तऽ ओहि किसिमके, आ पत्र पत्रिकाके एकटा कोनो मुद्दा उठेलहुँ आ उ मुद्दा सेरायल तऽ फेर ओहिना कोनो उत्तेजक दोसर मुद्दा आयल तऽ ताहि किसिमसँ से जायके प्रवृत्ति। लेकिन यदि छै तऽ सम्भावना छै, मीडिया बाँचल रहतै तऽ ओकर सम्भावना सेहो बाँचल रहतै। ताहि हिसाबसँ से हमरा आस अइ जे एहन एहन सचेतनावला मुद्दा सब सामाजिक बीट जे कहै छै पत्र पत्रिकाके चाहे टेलीविजनके ओकर रिपोर्टिंग बढ़ाबऽके, चाहे शिक्षावला बात होइ, स्वास्थ्यवला बात होइ, सामाजिक पूर्वाधारके बात होइ, एहि सबके बारेमे लागू औषधके दुर्व्यसन बढ़ऽके बात होइ, एकरा विरुद्ध चेतना जगाबऽवला बात होइ, विवाहके उम्र तऽ उमेर तऽ सुनै छियै घटाबीके बात भऽ रहल छै, तऽ एहन एहन बारेमे सेहो मीडिया छै, सर्वाइव करतै तऽ सम्भावना कायम रहतै से हमरा लागि रहल अइ। आ आइके चौकीबाजी आब चौकीबाजी नहि भेल, ई पैदलबाजी भेल। हम आयल छलहुँ हँ अहिना निकलल गाँवसँ बाहर, एहिमे से शुरू कयलहुँ। अहाँ सब हमर बात सुनलहुँ, बड़ा खुशी लागल। अहिना बनल रहै, किशोरीजी सबके कल्याण करथिन। जय जय हो किशोरीजी। सब गोटे नीकसँ रहब से सबके शुभकामना अइ। सब किशोरीजी सबके कल्याण करथिन। धन्यवाद, प्रणाम पुनः।